एहि साल अखाड़ 26 गते से शुरू भेल भीषण वर्षा के कारण कृषि क्षेत्र में बहुत क्षति भेल छै। प्रदेश 2 8 जिला में खेती में करीब 1 अरब 97 करोड़ के क्षति भेल छै। बाढ़ि आ डुबान के कारण 77,034 हेक्टर के बाइल नष्ट भेल छै। बाढ़िक कारण तरकारी आ साग सब्जी नष्ट भेलासँ एकर असर बाजार में सेहो पड़ल छै। 20 दिन पहिने धरि 40 रुपया पड़य वाला तरकारी के मोल अखन दोब्बर से तेब्बर धरि वृद्धि भेल छै। जनकपुरक बाजार में तरकारी के मोल कतेक बढ़ल? तरकारी आ साग सब्जी प्रति किलो परवल पहिने 60 रुपया अखन 100 रुपया, बोरी पहिने 40 रुपया अखन 130 रुपया, करैला पहिने 40 रुपया अखन 90 रुपया, घिउरा 40 रुपया अखन 80 रुपया, सजमनि पहिने 50 रुपया अखन 141 रुपया, रमझिमनी पहिले 40 रुपया अखन 80 रुपया, अल्लू पहिले 20 रुपया अखन 30 रुपया, प्याज पहिले 30 रुपया अखन 50 रुपया, ओल पहिले 50 रुपया अखन 80 रुपया, अरुआ पहिले 40 रुपया अखन 60 रुपया, पिरार पहिले 40 रुपया अखन 60 रुपया, बैगन पहिले 40 रुपया अखन 80 रुपया, कोबी पहिले 100 रुपया अखन 150, बंदा कोबी पहिले 30 रुपया अखन 50 रुपया, टमाटर पहिले 50 रुपया अखन 100 रुपया, शिमला मिरचाइ पहिने 100 रुपया अखन 160 रुपया, ठरिया पहिले 30 रुपया अखन 70 रुपया, पटुआ के साग पहिले 50 अखन 80 रुपया। एना क तरकारी आ साग सब्जी में 20 दिन के फर्क में दोब्बर से तेब्बर धरि मूल्य वृद्धि भेल छै, जाहिसँ उपभोक्ता सब समस्या में पड़ल छै। 100 रुपये परवल दैया, 80 रुपये भिंडी, घिउरा सब बड्ड महगा भऽ गेलै तरकारी सब्जी सब यऽ। बहुत कष्ट की बहुत दिक्कतसँ मने समस्या लोकके हइ तरकारी खाइसँ। की करू आब, लिअ कि 1 किलो आधा किलो कमे लै छी, ढोओ तऽ पूगा चाही। बहुत समस्या भऽ गेल है करी। एम्हर खुदरा व्यापारी सब बाढ़िक कारण खेत बाड़ी में भेल नुकसानी से भेल अभाव के कारण मूल्य बढ़ल बताबि रहल छै। महंगा भए गेलै एहिलिए जे बाढ़ि होलै सब दहा के चलि गेलै, आब है नहि। आब तकरा लतका उतका पर लागल है तऽ ओ महंग बेचै छै, तऽ महंगे लबै छै। बाढ़िमे किछो नहि, तरकारी बाढ़िमे सब दहा गेलै, तऽ ताहि लिए रेट महंग हो गेलै। पहिने बेचै छलियै 40 रुपये 50 रुपये। एते महंगा भेलै कै लागी? पानिके दहार भऽ गेलै यऽ। प्रदेश 2 भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय के सूचना अधिकारी रजनीश मिश्रा किछु दिन पहिने आयल बाढ़ि से तरकारी बाड़ी नष्ट करौला से बाजार में तरकारी के भाव बढ़ल बताबि रहल छथि। भारत से तरकारी आयात में समेत रोक लगाओल गेला से उपभोक्ता दोहरा मार में पड़ल सेहो ओ बताबि रहल छथि। ट्रांसपोर्टेशनके प्रॉब्लम छै, मुदा उत्पादन तऽ छै। ओ ट्रांसपोर्टेशनके अखन यातायातके कतेक ठाममे बाढ़िके कारण जे ओ रास्ता टूटल छै, कतेक ठाममे ओ भेलाके उत्पादन भेलाके बादो ओतऽसँ ट्रांसपोर्टेशनके एसेस नहि भेलाके कारणसँ ओतऽ पहुँच नहि जा रहल छै। समग्र में कहल जाय तऽ अधिकांश तरकारी साग सब्जी सबके मोल बढ़ल छै। तहिना दालि दलहन सहितक खाद्य सामग्री में सेहो 20 से 30 रुपया धरि भाव बढ़ल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्ण के संग संतोष शर्मा के रिपोर्ट।